में बल बुद्धि विद्या धन दिया, धर्म ज्ञान के दिया पे। हर हर बम महादेव, जय जय विद्या देवी माँ सरस्वती ज्ञानदायिनी माता। गीतक ज्ञान दिया हे मैया, अधोगति भय रहल अछि किछु गीतक भाषा। गीतक ज्ञान दिया हे मैया, अधोगति भय रहल अछि मातृ देव भाषा। गीतक ज्ञान दिया हे मैया, अधोगति भय रहल अछि कबीरक रास्ता। पैर पकड़ि में भीख मंगै छी, श्वेत कमल श्वेत वरण कमलासन शोभित पुस्तक धारिणी माता, पुस्तक धारिणी माता। कतक दैत्यमय अहाँ सुधारल, कतक छुड़ाओल छक्का। कतक दैत्यमय अहाँ सुधारल, कतक छुड़ाओल छक्का। जय जय विद्या देवी माँ सरस्वती ज्ञानदायिनी माता। गीतक ज्ञान दिया हे मैया, अधोगति भय रहल अछि मातृदेव भाषा। अधोगति भय रहल अछि गीतक किछु भाषा। अधोगति भय रहल अछि संत कबीरक रास्ता। ब्रह्मानंद बिहारिणी जननी जन्म बिहारिणी माता। ब्रह्मानंद बिहारिणी जननी जन्म बिहारिणी माता। मधुर मधुर मैया वेद उच्चारणी धर्म धार बहाउल माता। मधुर मधुर मैया वेद उच्चारणी धर्म धार बहाउल माता। जय जय विद्या देवी माँ सरस्वती ज्ञानदायिनी माता। गीतक ज्ञान दिया मैया, अधोगति भय रहल अछि किछु गीतक भाषा। मधुर मधुर वीणावादिनी मैया, मधुर मधुर वीणावादिनी मैया न्याय पुराउल पाता, न्याय पुराउल पाता। दीनेन्द्र दास पुत्र अहूँ सेवक पुत्र विसर जग माता। दीनेन्द्र दास पुत्र my अहूँ सेवक पुत्र विसर जग माता। जय जय विद्या देवी माँ सरस्वती ज्ञानदायिनी माता। गीतक ज्ञान दिया हे मैया, अधोगति भय रहल अछि किछु गीतक भाषा। गीतक ज्ञान दिया हे मैया, अधोगति भय रहल अछि मायक भाषा। अधोगति भय रहल अछि देव भाषा। अधोगति भय रहल अछि संत कबीरक रास्ता। जय जय श्री सीताराम। अब हम मिथिलावासी परिचय, हम अही समाज अबोध बालक, हमरा किछु ज्ञान नहीं है। हम एक किसानक संतान छी और परमपिता परमेश्वर कृपा से चौड़ागंज के छात्र छी। हम तैं अपने सबके बीच जे टूटल बात कहै छी ओकरा ध्यान नहीं देबै। एकटा हम कहै छी, मौसे मिथि मौसे मिथिला, मौसे मिथि मौसे मिथिला मौसे मधुमाछ मखान यो। हम छी मैथिल भारतवासी सादापन पहचान यो। हम छी मैथिल भारतवासी सादापन पहचान यो। हम चलबै छी हर कोदारि पाग मुरेठा हमर पहचान यो। हम छी मैथिल भारतवासी सादगी हमर पहचान यो। हम चरबै छी गाय महीस सादगी हमर पहचान यो। My हमर छथि सिया मैया, my हमर छथि सिया मैया प्रभु श्री राम यो। देव ऋषि के हम छी वंशज सादापन पहचान यो। देव ऋषि के हम छी वंशज सादापन पहचान यो। पुरखा हमर पर तप केलनि, पुरखा हमर पर तप कैलन, तप कै प्रभु शिव के मनौलन, तप कै प्रभु शिव के मनौलन। कैलाश सँ अनलन प्रभु शिव भगवान यो। कैलाश सँ अनलन प्रभु शिव भगवान यो। हम छी मैथिल भारतवासी सादापन पहचान यो, सादापन पहचान यो। हम पढ़ै छी धर्मक पोथी, हम पढ़ै छी धर्मक पोथी, गबै छी गीता कुरान यो। गबै छी गीता आ कुरान यो। हम छी मैथिल भारतवासी सादी हमर पहचान यो। पुरखा हमर पर तप कैलन, पुरखा हमर पर तप कैलन, तप कै हर के चलौलन, तप कै हर के चलौलन। उसर के उपजाऊ बनौलन यो। हम छी मैथिल भारतवासी सादी हमर पहचान यो। हम पहिरै छी धोती कुर्ता पाग मुरेठा हमर पहचान यो। हम छी मैथिल भारतवासी सादी हमर पहचान यो। कर जोड़ी हम भीख मंगै छी, कर जोड़ी हम भीख मंगै छी, करै छी कोटि कोटि प्रणाम यो। करै छी कोटि कोटि प्रणाम यो। हम छी दीनहिं दास पुत्र रखबै कनि ध्यान यो। हम छी दीनहिं दास पुत्र रखबै कनि ध्यान यो। हर हर बम बम महादेव। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। मिथिला धाम की, मिथिला धाम की, माई सिया जी के गाम की, विपधेनु भगवान की, सुरसंत भगवान की, कृषि प्रधान देश की जय जय सतनाम की, संत कबीर भगवान की, रविदास भगवान की, सुफल भगत भगवान की जय जय हर हर बम महादेव। कविपति विद्यापति जी महाराज की जय हो, कविवर लालदास जी की जय हो, हरिओम सब भक्तगण के जय हो। सबके चरणार विधि में अपन नमन प्रणाम समर्पित करै छी। हम अबोध बालक छी, आस विश्वास सँ चलै छी। जे टूटल प्रॉब्लम माफ करब। और हम आभारी छियै बेचन बाबू के। बेचन बाबू संजोग से हमरा सँ एक क्लास सीनियर छथि चौरागंज के, और बहुत दिन से कार्यक्रम कैसे पता नहीं परमात्मा कृपा हमरो एहिठाम ड्यूटी लागि गेल। और हमर गुरुदेव हरि बाबू हरिनारायण बाबू जिनकर आशीष हमरा सबके भेटैत रहैया, हमरा सबके सुख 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 ज्ञान सब दैत रहै छथि। हम सबके आभारी छी। हम जे हमर पूर्वज के गुरु छथि हुनको आभारी छी, और जे आगत के हमर गुरु छथि हम हुनको आभारी छी, वर्तमान में जे गुरु छथि हुनको आभारी छी। जय जय विद्युत संत भगवान की जय हो। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। रामसेवक बाबू के बहुत आभारी छी, कार सर के बहुत आवाज के भेटल कार्यक्रम में रामसेवक बाबू के और सबके जय जय श्री राम। किनको आभारी ने सब अपन अपन कर्तव्य करे छथि महाराज जी, आ से जे लोग अपन कर्तव्य से विमुख हेता तो ओहने आदमी के समाज में कोनो मोजर नहीं होय छै जे अपन कर्तव्य से च्युत होइए। राम सेवक के कर्तव्य छलैए। आओ अगला कार्यक्रम संग भाई राजकुमार जी आओ। मुदा ताहि से पहिले सम्मान समारोह में हमर श्रीमान शोभाकांत महतो एवं बहादुर राम जी अपने से निवेदन अपने मंच पर आवी। श्रीमान बहादुर राम जी पहले मंच पर आवी और निवेदन करब श्रीमान इनका सम्मान करथिन बेचन ठाकुर जी, वो माला आ पोथी लऽ कऽ आबै बेचन जी। अपने बहादुर राम अपने के पारितोषिक दिया जा रहा है रसन चौकी के क्षेत्र में, जे अपन मिथिला मैथिली और मैथिला के एकटा गौरव वाद्य यंत्र ओहि के लेल बहादुर राम के पारितोषिक विदेह से सम्मान देल जा रहा है। और श्रीमान शोभाकांत महतो जी, श्रीमान शोभाकांत महतो जी जी, महतो जी, शोभाकांत महतो जी। अच्छा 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 बउआ अभिनय के शोभाकांत महतो, शोभाकांत महतो जी के पारितोषिक वितरण करथिन विदेहा .com के सह संपादक माननीय मान्यवर उमेश कुमार मंडल जी, और हुनका से पारितोषिक विदेश सम्मान समारोह सर्वश्रेष्ठ अभिनय के लेल शोभाकांत महतो जी के बहुत बहुत धन्यवाद। अब हम चले छी। एक सेकंड भाई उमेश जी, एकटा एहन क्रांतिकारी युवक विदेह .in से जे मिथिला क्षेत्र भूलल भटकल चरित्र के ओकर जीवन के चरितार्थ कर रहल छथि मंचक माध्यम से विदेह सम्मान समारोह के माध्यम से, तकर समस्त सूत्रधार भाई उमेश मंडल जी, जिनकर 2009 में एकटा ओहि प्रकाशन से पुस्तक प्रकाशित भ चुकल अछि, निस्तुकी जाहि प्रकाशन से भाई बेचन मंडल जी, बेचन ठाकुर जी बेटी का अपमान नाटक और दोसर एक दर्जन नाटक जे प्रकाशनाधीन अछि वही प्रकाशन से इनको निस्तुकी प्रकाशित भ चुकल अछि। श्रुति प्रकाशन एक सम्यक दृष्टि सम्यक भावना के संग उमेश जी एहि पथ पर चलैत छथि। किया के हो कि आत्मा वही जायते पुत्र है भाई श्रीमान जगदीश प्रसाद मंडल जी सुपुत्र हेबाक गौरव अपने के प्राप्त अछि। एक बेर जोरदार थपड़ी भाई उमेश कुमार मंडल जी के। आप हम चले छी काव्य गोष्ठी के दौर में पर्दा के पाछा जे बउआ बैसल छथि हमर सहयोगी, हुनका से आग्रह जे अपने पर्दा के जोड़ी खींचल जाओ। इतिहास आ अतीतक लेल ई एकटा गौरवपूर्ण बात आ गौरवपूर्ण क्षण जे एहि धरती पर मां मिथिला के कोरा में बसल चनौरा गाम, ओहि धरनी पर एहि धरती पर मिथिला के सपूत महान विभूति लोकनि मिथिला मैथिल और मैथिली मान प्रतिष्ठा के बढ़ौनिहार एहि समाजक तथाकथित महान विभूति कविवर लोकनि उपस्थित छथि। आ किछुए क्षणक पश्चात काव्य गोष्ठी के दौर शुरू भ जायत। काव्य गोष्ठी के दौर शुरू करय से पहिने एहि मंचक जे संयोजक महान नाटककार बेचन बाबू छथि, हुनका से हम आग्रह करबै जे कार्यक्रमक सफल संचालनक लेल एकटा वरिष्ठ जे पदक आवश्यकता होइ छै, खगता होइ छै, ओ होइ छै अध्यक्षीय पद। ओ आबथि आ आजुक कार्यक्रमक लेल सर्वसम्मति सँ एकटा अध्यक्ष के चुनाव राखब। माननीय बेचन बाबू। हाँ, कवि गोष्ठी कार्यक्रमक लेल अध्यक्षक रूप में माननीय श्री जगदीश प्रसाद मंडल के चुनै छियनि। आ हम एकर समर्थन करै छियनि। बहुत बहुत धन्यवाद। अध्यक्षक चुनाव संपन्न भेल। आप मंच संचालक के नामक घोषणा बेचन बाबू। एहि सत्रक मंच संचालन के भार हमर परम अपेक्षित श्री दुर्गानंद ठाकुर जी, दुर्गानंद मंडल, क्षमा करू, दुर्गानंद मंडल जी जे हमरा बगल में ठाढ़ छै कर कर हम एकर समर्थन करै छी। बिल्कुल जोरदार ताली बजा कर समर्थन करी। और एहि तरह कवि सम्मेलन शुरू होयबाक निवेदन दुर्गानंद जी से। जी, एकटा संक्षिप्त परिचय जेना अपना लोकनि जानते छियै, एहि समस्त कार्यक्रमक संयोजक भाई बेचन ठाकुर सामने आबथि और सम्मान भाई रामसेवक ठाकुर दू शब्द। बेचन ठाकुर जी पहिल बेर हिनकर नामक उच्चारण हमरा कान में करें श्रीमान उमेश मंडल जी हमरा लोकनि गुवाहाटी से अबैत रही। कार्यक्रम कऽ के जारक राति लगभग 1 बजे से ल 4 बजे धरि हमरा लोकनि ट्रेन में बितलहुँ। तमुरिया अबैत कहलनि जे भाई हम एहि तरहक व्यक्तित्व के आगाँ लाबऽ चाहै छी। बेचन ठाकुर एकटा एहन शख्सियत जे लगभग 1 दर्जन से ऊपर अपन हाथक लिखल नाटक लिख के और अपना इंस्टीट्यूटक बच्चा द्वारा ओकर मंचन करबैत रहला अछि। मैथिली भाषा में, मैथिली भाषा में, अपन मातृभाषा में हम कहि सकै छी जे महाकवि विद्यापति जब अपन पद्य के रचना करैत छल हेता तो हुनका राजा शिव सिंह के सानिध्य प्राप्त रहनि, संरक्षण प्राप्त रहनि और बहुत पैघ विद्वान लोकनि करैत हेता, हुनकर परिस्थिति हुनका संग रहे। लेकिन समस्त विपरीत परिस्थिति के बावजूद एकटा शिक्षित बेरोजगारक जिंदगी जीवैत और अपन मातृभाषा के बचा के राखि चनौरागंज में एहन झंडा गाड़ि देलखिन है जे काल्हि सब पेपर अखबार के माध्यम से पूरा देश जानत जे चनौरागंज से कोन आग्रही बेचन ठाकुर लगा देलकै है मैथिली क्षेत्र में और ककरा विदेश सम्मान समारोह कोन तरह अलंकृत कऽ रहल है, छाती बसा रहल छै। तऽ कही कहबी छै जे आंगुर मिलक जँ एक संग मुट्ठी बने तऽ फेर सँ इतिहास छापल जा सकैए। वो हलाहल पान जँ स्वीकार जेतौ तऽ फेर एक बेर सिंधु माथल जा सकैए, फेर एक बेर सिंधु माथल जा सकैए। से सिंधु माथक प्रयास शुरू कऽ देने छथि बेचन जी। तैं हम बेचन भाई के लेल पूरा समाज से आशीर्वाद मांगै छी। जोरदार ताली सबके सेवा चाही बेचन जी के लेल। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। संगहि धन्यवाद पात्र समस्त रंगमंचीय जे कार्यक्रम उपस्थित है, जे प्रस्तुति भऽ रहल है, ताहिमे सहयोगार बेचन बाबू के अभिन ओ छथि सह संपादक विदेह.com विदेह नाट्य उत्सव 2012 के सह संपादक उमेश मंडल जी वो आबैत मंच पर आ हुनका स्वागत में रामसेवक बाबू मात्र 2 शब्द। भाई उमेश मंडल जी के माध्यम में एखने 2 शब्द ने हिनका लेल तऽ कही जे कलम ई थाकि गेलै शब्द छै हेरायल जना, कलम ई थाकि गेलै शब्द ई हेरायल जना, समस्त सवाल के, समस्त सवाल के एक संग जवाब अहाँ अरे अहाँ गुल, अहाँ गुलशन, अहाँ गुलाब, अहाँ अरे एक शब्द कही तो मैथिली कार्य क्षेत्र में लाजवाब अहाँ, मैथिली कार्य क्षेत्र में लाजवाब अहाँ। उमेश जी शुभाशीष सेहो देबाक हकदार छी, शुभकामना देबाक हकदार छी। आइ जे अलग बेरमा से जगदीश बाबू चलौले है आ जे अलग के अहाँ अनुमोदन करके एकटा इंटरनेट के जगत में एसडीओ साहब कहलखिन जे कंप्यूटर पर लोग कविता लिखैया और विश्व लोग पढ़ै छै, से काज बहुत आगाँ कऽ चुकल छै। और अपन विदेहा www.videha.co.in के माध्यम से लगभग 8000 देश नहीं विदेश में अपन पाठक बना लेने छै उमेश कुमार मंडल जी। ई गर्व के बात छियै, गौरव के बात छियै। चाहब जे सब गोटे मिलके जोरदार ताली बजा के भाई उमेश कुमार मंडल जी के आशीर्वाद प्रदान करियौ। धन्यवाद। वास्तव में ई जते धन्यवाद ज्ञापन केला ओकर पात्र छथि अपना सभक बगले गाम में श्री गजेंद्र ठाकुर जी जे दिल्ली में रहै छथि और विदेहा प्रथम मैथिली ई पाक्षिक पत्रिका छियै, इलेक्ट्रॉनिक पत्रिका, जकर 98वां इशू वर्तमान में निकलि चुकल अछि। 15 दिन पर प्रत्येक इशू निकलै छै। 2004 से क्रम क्रम लगातार ई प्रकाशित होइत आयल हँ, जेकर वार्षिक रूपे प्रिंटो मीडिया में एकर पोथी अबैत रहले हँ अपना सभक बीच। ओहूठाम संभवतः श्रुति प्रकाशनक पोथीक प्रदर्शनी अछि, देख सकैत छियै। तऽ हम वएह कहब जे वास्तवमे ई जतेक धन्यवाद देलखिन हँ ई एहिके पात्र छथि श्रीमान श्री गजेंद्र ठाकुर जी जे अपना सभक गाम बगले के छथि नेहा। बहुत बहुत धन्यवाद भाई उमेश जी। कृतज्ञता निश्चित हमरा लोकनि के कृतज्ञ नहि हेबाक चाही, ताहि पर ध्यान आकर्षित केलहुँ, क्षमा प्रार्थी संग बहुत बहुत धन्यवाद। ठीके गजेंद्र ठाकुर जी। अगला कार्यक्रमक संग भाई दुर्गानंद जी बहुत बहुत धन्यवाद।